जय महादेव, हर हर महादेव। बेटी ला ना अगरबत्ती सब। भोलेनाथ दिगंबर दानी किया बिसरायल छी, शरण में आयल छी। जो ना बेटी सुप्ती पुरवाली आंटी के कहिन से जल्दी आवे ला, पानी उन पड़ती कहूँ। अहाँके अब जल्दी बोला, शरण में जाओ जल्दी। ओ सब बन गेल मुख सरकार भोला, हमरा बेर में भांग खायल भकुआयल छी। आदि तब शुरू करबै। में या तू अपन प्रणाम पाती कर न, अगरबत्ती उगरबत्ती बार, वो अपन गीत गते। ए अगरबत्ती बारि लो। हाँ हाँ, अगरबत्ती बारला, ताले हम भजन गाबै छी। होते। सार के एक दिन लटक जबै आ चलि जबै भगवान ला, करैत रहतै तीज आ बीज। सार पहिने हमर माय नहि करै छल कोनो पबनी, जितिया करै छलै, दसैँ देखै छलै, दिवाली मनबै छलै, छठि कऽ लै छलै, कमला नहा लै छलै, जय कमला। आ एखनी दुइए दिन पर ई पबनी तऽ ओ पबनी, खीर खाय तऽ ओ खाय, कथी बजा जाइए। यै! तऽ सार हमरा कहै छी ये नि सुनू ना। एकदम बाहिर छी हम ओहि लए बोला। एना कैला बजै छी? कनि लगमे आउ न। कथी भेलौ? कथी कोनो चीज घटि गेलौ? कुछो घटले तऽ नहि। कनि आउ, केहन लगै छै देखू न, नीक लगै छै? माथ पर बिना पकड़ल छै। हड्डी के मुर्गी नहीं तन, देह में तऽ जान नहीं हो आ पहन लेने छै 5 किलोवे साड़ी। गेदैया बड़ाई करू न, आइ ऐना वाला पहिरने छी साड़ी। चुपचाप हमर नजर से हट जो त नहीं ना टुकली सब धऽ देबू ओहिमे। ओते नहि पिताउ, एगो काम बाकी है, रुकू, एगो सिंघार करे के बाकी रह गेलै। सिंघार करना, पेटार करना। एनी आउ तऽ। सार सब हमरे बजा के खाइया। एनी आउ, एनी आउ, एनी आउ न। धैले फाँट हम घीच देबै, धैले। क्यों न तल मलाई बैठू न पा। कथी हमरा लगेबे? लगा तऽ कनि। अहाँके न। लगा। अहाँके नहीं लगेबै, ई हमरा लगा दू न। कतऽ? तीज के दिन में न ई घर वाला के हाथ से लगबै तऽ शुभ होइ है। लगा दू अपना हाथ। कुछ बात के नहीं तऽ लात देखबी हाथ से करते कि लात से? हमरा हाथ से शुद्ध नहीं होतो, हमरा लाते से शुद्ध होतो। कैला एना बजै छी? नीक से लगा दू नाक तक ले आ एना के एना के एना के तीर बना देबी। पूरा मुंह में टीका करस हम कह देबो, नहीं तन चेज होइला सा। नहीं लगा देबे अपना हाथ से? जैबे कि दियो हम लगा के? ये दिन के जब मार खा के आदत बन गेलू से हम एके लात नहीं में जेबे हम। मर्डर कर देबो हम। जेबे नहीं करबे, छोड़ दे छी। ये चलू ना। नहीं जेबे बुआ हम, करिए मम्मी पूजा। हाँ, अहिला रुकल हबे, केना नहीं जेबै? बौआ गे, जो ओकरा मनुष्य देवा धैने है। भक, चुप ना, दारू पी के चल आयल छ। हम दारू पी छी गे? दारू पी छी हम? केना मार देली ओकरा फाटी तक? मारब हमे। कथी दारू कहू? पी छी हम? हाँ तो कहते नहीं पी छी दारू। जमाई ले ले, भागली बोहनी। बस। के आप तोरा देखी, टाइम टाइम पर मिलतो आप तोरा। चलू ना, हमर मम्मी लगा देत। आय। मन छल अपना घर वाला हाथ लगैती बुआ, ये देख जी सिंदूर नहीं लगा दी हबे। अहाँ के अपने नहीं होबे लगबे, हाथ में कद लकवा धले न हबे। कोना केला बजै छी? घर वाला हबे तऽ घर वाला हाथे नहीं लगबै। लगाबित रहू, हम जाइ छी। ये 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 छमकी ये, रुकू रुकू रुकू, नहीं लगा देबै। भगला कि नहीं भगला अइला सा? क्या माय के। ठीक है, आइ भेल छूट हबे, जते पिए के हबे पी लो, तमाशा कर लू, पबनी है ने, आइ छोड़ दै छी, चलू छमकी। ना करी ई दुनू। गृह मंत्री है, आइ भरि छोड़ देने है, बॉर्डर पास कर सब कोई। सार नहीं तन कमाई पर तू तब नहीं ऐना वाला किने छ तखन झुमका वाला, माथा के पसेना सीधे तरबा द के चूतू। दाया किया न करै माय, छियो। कहाँ अभी सुप्तीपुर वाली? अबैत होती, तू भजन कर न, भगवान में नील हुआ न। मिले छी की? दाया किया न करै छी महादेव, चरणों में किया न रखै छी। कहै छी। देखी न, प्रणाम कर देखी नी महादेव के, महादेव के। हे भगवान, घर में पूजा है, ये लिए हिलन डोलन कर। आ ये अहाँ कहीं था कि पी जाय, पी के जइलिया। बस एतऽ एतऽ। कतऽ से एहन बेवड़ा खानदान में बियाह भऽ गेल हमार? कथी पी लेले हँ से? से ये बे घर बांध लेबै तऽ तों पूजा करते तब ना ओइ जे बैठते। जमा जे हे हे अला उल्टी कर दे मुंह। महादेव रोक लाओ ओइ कुत्ता ओइ कतन घूम। ए my कहियो नहीं से चल जदी कैला बैठा लेलिए तू चल जो। देख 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 मत दे। तब पूजा कर एना एना महादेव के पूजा। अभी हमरा बुझ नहीं हो। ये my कहियो न ओकरा सुत जेते त अहाँ ओकरा बात में आरो घुरी आइ छी। बौआ रे हाँ? तू सुत चल जो। सुतल नहीं देखबे कनिका। रे पूजा नहीं होना हो जे तू औघाय छै त केना भगवान के कहै छी गोरे नहीं लगबे। लेना हो ना। है बैठ दो चैन चिकन शांत आ कुछो करते त एक सब खा लगबे। कहियो ओने घुसे कर बैठ। जते चिकन है एक खाता अलगे है। यो खाथल के सब देख एक एगो ढाठी हेबा कोई बाप भाई के नहीं देख चल पी त पी कह छिया के राम राम बे। हुआ ने की भेलै सब बड़का महादेव ये है। वहाँ तो और भगवानों का मजाक बना दे चुपचाप रहू। बड़का भगवान हुए। बड़का भगवान ही कहाँ जाना जे ने तेन त पति हो नै। वैसा पति को छोड़ पहले प्रणाम कर ओकरा। हाँ कह ले रही से प्रणाम पति परमेश्वर होता है समझ गई। हाँ समझो समझो कथी करे प्रणाम करे तू तोरा कही आशीर्वाद। देखी छो आशीर्वाद दिया के होते। रे बेटा रे चल हम सुता दीबो चल त। लोरी गायब देब जान लोरी सोजा मेरे लल्ला। हाँ तर गप देता तो किछ कथि कर फुटा जने घर में मां छिया गे खाली वक्त ब्याह करी भाग लिया ऐसा गे दे रे रोक ना चल। आउ न छमते चलू न हम जाइ छियै। जाइ छै काम भिया लेबै तब कतौ जेबै। कतऽ जाइ छी कतऽ? हवाई तीज पबनी है हमरा घरे। आँय कथी कहलियै गै? पौरका नहीं होला नचने बहुते। हाँ सेहा पबनी है तीज तीज। गे दैया गे तऽ धूम धड़क्का होइत होतै गै। होतै ना? हिनका मालूम नहीं छलै हिनकर घरवाली नहीं कहिने से। नहि हमर भैंसर अधि करतै नहि करे। कनिया तहु नचबह ने? हाँ तो चलथी ना कैला ना नाचबे आइ के दिन में सब जोरा पौरका नाचबे। गर्दा गर्दा उड़ा देने तीज में। हाँ। पौरका तो नहीं रहा ई नहीं रहे पौरका। तो हम रे नहीं रह चल गेल। हम रहलियै। हाँ तू कमे टके रह। हे कम जाओ भार में बुझले तीज में जाइ छै मनोरंजन करबै। हाँ चलथी ना। सबरे कोई नाचतै हम नचबै हमर दादी नचतै पापा नचतै मम्मी नचतै आ तू तो नहीं नचबह नै तू तो जाइ छौ काम में। नचबै तो जेबै नचबै धूम धड़क को ये नहीं ये ना मैं तो यार ती उतारू। तही नहीं भेलै आइया नहीं वही है। गते गई हमरा केना ने केना मन करऽ लागल आ अखने से कमर लचकऽ लागल। चल चल चलू। हाय कन्या नहीं आतो तोर बेटियो गेलो से सट ले तू आरती उतार। हां my 5 minute आर रुक जाइ छी सब सामान देले है केना ले my my देखी तो गई सब तैयारी कोला ने हमरा केना ने खबर कर लगा काकी गई। रे तू तीज कहने से से तोरा कह जइयो। हो ओइला हां त शांत भ के बैठा। शांत जब बैठबे करबै की पूजा होतै तब ने। कन्या हां तिलक करब। आरती के टाइम नहीं भेल या भ गेल या करै छियै। एकदम रे कथी ए आउ भैया कथी कहै छै? हट के ना तू मारवा अखने कहि दै छी पचका देबै दै केहन बात कहैया हट कर कतऽ हम एकरा सटक गेलियै तऽ कतऽ उड़िया जा ना ओइया। देखी चप्पल हमें तो आरती उतारू है शिव शंकर भोला के आरती उतारू भोले बाबा के आरती उतारू भोले बाबा के। यज्ञ करू मंड करू हष्ट करू दुख हरू आ ओकरा उतारू है। हाँ ओकरा उतारू है। जय जय शिव शंकर भोला जय जय राम जय जय शिव शंकर भोला जय जय। तोरा मुँह में कथी जल छौ जे नहि गबै छौ तो है? भैया हम सहल छियै तऽ कथी गाओ अपने गाबिते छथिन तऽ गैथिन ना। सोहल है कह देना। मन मेरा मंदिर शिव मेरी पूजा नचबै बाद में। बड़ा नहीं कोई दूजा बोले सत्यम शिवम है न सुंदरम तुझसे ऐसी ये दुख हर जाएगी। अब अथी वाला गबै छियौ। मन मेरा मंदिर शिव मेरी पूजा शिव से हम अकेला तू नहीं नचबा कोई दूजा। गाना कथी कोकियाइ छै कोकियो ने छै मेल फीमेल के जेना मौगी मर्दा बनी रही गबै तऽ ओना गबै छियै मेल वाला गीत गा ये हाँ बस एतऽ हम नाच देख पूछी ना यौ भोला हरि यौ ओ बेटा बैठ के गाबो हाँ बेटा होती होती कनिया कते पी लेने छोड़ बेटा नचै हे भोला हरि यौ हमारा दुख भूखल पियासल तीज उपासल भूखल पियासल ये बैठ तीज उपासल ओकरा हरि यौ ए, ए, यहाँ बैठू, हम नाचै छी। ओकरा यहाँ नानी, भाई पी लेने छी। समय में हम सब अहाँ छी पीस के अरे भूखले पियासल तीज उपासल भूखले पियासल तीज उपासल बुद्धि ज्ञान दियौ हे भोले दानी बुद्धि ज्ञान दियौ हे ये नचै छै ले अभी नची सुनियौ हे भोले दानी हमको ना तीज है ओहि दुआरे हल्ला होइ जाइ छै देख हम सुखटीपुर वालिया सुखटीपुर वालिया चाय ला नहीं सुनै छै रोबै ई तऽ अखिनता तक नहीं आयल है सात बेटी कोन तीज करी है हमरा बुझाइ है बात कोनो गड़बड़ है रुक सार बेटी तू सब आइ तीज तोहर हम निकालै छियौ हमरा माय के पालना है हाँ रे नचू माय नचू अच्छा ले ओ बिनती सुनियो हे भोले दानी हम कोना रहबै कोना रहबै हे भोले दानी कोना रहबै हे बिनती सुनियो हे भोले दानी हम स्टेप कनिया केना करै छौ घर वाला या स्टेप बोले के बेटी के हाँ। तो घर में ले तो बाप के आधार ना दुआरा देलो भोला दुखया बसहल ने दया भोला दया देखबियो हे बिनती हे कनिया, सुनियो आब तोहर हे पारी। भोले दानी हम हाँ। कोना की भेलै? यो भोला यो दानी लेने चलियो हमारो अपना नगारी यो भोला लेने चलियो हमारो अपना नगारी अपना नगरी हो कैलाश पुरियो भोला यो धानी लेने चलियो हमारो अपना नगारी यंगना बहार बाबा अदुआरी बहार यंगना बहार रे आज बाबा तू नाच ना दुआरी बहार नाच कर और बहारब बछा के नगाई हो भोला यार बहारब बछा के नगा ये क्या आदमी का नाचन सब आदमी कैला हुर मेर क देल बैठ रहा हम ना नचबे के जे फेर नाचू बा हमरा कहाँ नचला? हमने नच बैठ ना अपना से गोली दुखाई हो भोले बाबा के चरण में आके सिरवा झुका के भोले चरण में भोला चरण में हम सिरवा झुका के सिरवा झुका के तीज पवनी लगा के हेतै धूम धड़ाका हो हेतै घूमे धाका हो शिव गुरु के हम सार बेटी एहि दुआरे घरसँ निकलल छै सबके नाचि नाचि कऽ मनोरंजन करबै छै सार बेटी रुक भोला के चरण में हम सिरवा झुकलिए एक धूम धड़ाका एक खूब नचल के हर चीज पवनी में सब कोई डांस वो चल के धक्का मुक्का रे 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 माइके ये ये कथी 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 यो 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 बहुत डर गिरो कथी हो बुढ़िया कथी हो ओइ बुढ़िया देखै छी केना खोल पहिला ओकरा गाल फुला देली रे बाबरी न हो न होय अरे हो ई कथी पबनी होय सब बैठल छै हमरा बहू के नचबै छै सब बैठल छै आ हमरा बहू के नचबै छै रे सार इहे चीज होय है रे पालो लागल छलै हमहूँ नचलियै या हट बुढ़िया कहाँ देखलू हन नाचै त रे नचलियै या नहि तोरा ले से एक घंटा से हमरा छोड़ बहू दियौ कूदैया। ना छोड़ दे छोड़ दे की बताओ सब हाँ जो प्रिया नहीं तन जोन की बना दो वो माइके बन चप्पल चप्पल माय तोरा नहि कहलियै होय दिमाग से आई गए दिमाग कथी कथी छोड़ सर सब भगवान के नाम पर कलंक है सब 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 भगवान सनोय गेल आई लागी पबनी के लिए हमरा नाम दे मान मान चीज करै छी त ई करै छी इहे होय इहे होय नहीं होते नाची के उता जो स्टेज पर नाची झूठो के तीज के नाम पर ठुमका लगबै छै तमाशा देखबै छै है तमाशा देखबै कि बढ़िया जी का अथी करलक छलै सब बढ़िया लेखा गेन्ना का के कोन तमाशा नाचो हम नहीं देख लिया देखी देखी तीज के हे भगवान हे भोले दानी हे सतबुद्धि दहो ओकरा हे से नहि कुछो कही ओकरा बुद्धि दू गो कचरा हो कचरा बुझले दू गो कचरा हो एगो तोरा घर में आ देखे छी हंगामा क के गेलिए देखिए एली आ भगवान के कदरो नहीं करलक सब नशा चलते ओना करे है हाँ रे एकदम की करबी देखी सब से नुरो छी मर दब हम रे मारे सब हे ओहि कचरा करे वाला के हे भोले दानी सतबुद्धि दह बुद्धि दह बुद्धि ज्ञान होते त एना नहीं करते मिर्जा जी का लय गेली मान के चल खुशी के दी है खुशी में नचते नहीं गैते नहीं बजते नहीं हाँ तो देखी तो क्या ना घरे घरे नाचैत होते बौआ रे आय तीज है नहीं नहीं नाचत होते हाँ। सर कहै छलै स्टेज पर नाची सब दिन सर स्टेज देखने है तऽ कथी बुझते घर अंगना के देखियो त भैया बड़ नीक लगैया इनका ई सब आय मन तऽ कर जला साल के जुतियो दी लेकिन हम मजबूरी भऽ गेल छली बुझला ले तऽ बढ़िया जी का उठा उठा ला अब तो सब सहल छा बढ़िया जी का पूजा उजा कला पूजा पाठ कला एक बारी गोहरा लिह हे भंग भऽ गेलै ओहिके लागि माफ कऽ दे भोला बाबा भोले बाबा के खिसिया के चलि गेलै ओकरा नहि बोलै छियै गोर लागला क्षमा मांगला महादेव से एना करू ना भोले बाबा माफ कऽ दिया ओकरा सबके कारण से पूजा में कमी भऽ गेल कमी भऽ गेल। हम फेरो से लगबै छी आसान फेरो से हम पूजा पाठ करबै छी फेर कर। चल बेटी धोआ ओहि सबके फेर से करब चल सबके हम संगी बनाब लेकिन सुट्टी पुरवाली के नहि बनाब गे बेटी चल बड़ बदियल है ओकर घर वाला चल।